नमस्कार, हम छी ललित नारायण झा, अपने लोगन के बहुत बहुत स्वागत कर रहल छी एखन रविन्द्र भवन से। और तेसर मलंगिया महोत्सव जे छै से एहिठाम चलि रहल छै दू दिवसीय पहिल दिन। और एहिठाम हमरा सबके जे छै से एकटा बेहतरीन चीज हमसब देखलियै जे अपन घर आङ्गनसँ जुड़ल छै अरिपन। अरिपन एहिठाम लगभग 9टा टीम अलग अलग ग्रुप बनाकऽ बनेलथि हेँ। तऽ एकटा टीम हम एहिठामसँ शुरुआत कऽ रहल छी, संजना जी आओर हेमा जी, दू गोटा हमरा सङ्गे छथि। संजना जी, अहाँके बहुत बहुत स्वागत कऽ रहल छी। कने अहाँ नजदीक आबि जाइ एक रत्ती। आओर हम राजीव जीके कहबनि जे हमर सबके बातचीत तऽ चलिते रहत, लेकिन अहाँ थीम जे छै ओहि थीमके अहाँ देखबैत चली। तऽ ई थीम कथीके? देवउठान एकादशी भेल आओर ई हमसब बनबै छियै जाहि दिनके भगवान उठै छथिन, हरिशयन एकादशीके। आओर ई एहि दुआरे बनबै छलखिन हेँ, जेना ई अष्टदल देलियै एहिठाम, तऽ एहिपर शालिग्रामके पूजा होइ छलनि ओहि दिन साँझमे। आओर सभ गोटे भरि दिन व्रत कऽ कऽ आ साँझमे पुरुषसभ पूजा करै छलखिन हेँ। आ फलाहार कऽ कऽ जखन सुति रहला, तहन जे महिला होइ छलखिन हेँ, घरके मुख्य महिला जे होइ छलखिन हेँ, गृहिणी, ओ अपन ओएह बचल पिठार लऽ कऽ हुनका अन्दर जतेक चीज हुनका लगमे छनि, जतेक चीज हुनका लग छनि, जेना हर छनि, हरबाहा छनि, बखारी छनि, कोठी छनि, पालो छनि, ई सब चीज गृहस्थीके भगवानके अपन विष ओ लिखै छलखिन हेँ फूल पारि कऽ, किया तऽ ओसब पढ़ल लिखल नहि होइ छलखिन हेँ जाहि समयमे ई शुरू भेल रहै। आओर जे चीज हुनका नहि छनि, मतलब पलङ्ग नहि छनि, कुर्सी नहि छनि, आओर हुनका ओकर इच्छा छनि, सेहो ओ बनबै छलखिन हेँ। आ ई सभटा चीज ओ बीच मध्य राति तक ओ बनाकऽ भगवानके समक्ष अपन सभटा जे छनि प्रॉस्पेरिटी आओर जे नहि छनि विश, सेहो रखै छलखिन हेँ ओ। हेमा जी, अहाँसँ जानऽ चाहब, चूँकि दिल्लीमे अहाँ सब छी आओर ताहिके बाद फेर अपन कलाके संस्कृति, चूँकि ई अपना घर आङ्गनमे ई चीज बनायल जाइ छै, तऽ एहन चीज कतऽसँ मोनमे आयल छलै जे एहि चीजके हमसब प्रदर्शनीके रूपमे सेहो एकरा बनायल जाय या लगायल जाय? जी बिल्कुल। पहिले तऽ एक्चुअलीमे हम ई कहऽ चाहब ने जे ई अपना सबके गाँवसँ छलैए रिलेटेड, आओर शहरमे आबिकऽ जे नेक्स्ट जेनरेशन, जेना हमहीं सब भेलियै या हमरा सबके जे आगाँके बच्चा सब छथिन, तऽ ओ हुनका सबके एहि बारेमे एते नहि नॉलेज छै। आब ई अरिपनके जगह लऽ लेलकै रङ्गोली, ठीक छै? तऽ हुनका सबके रङ्गोलीके जादा पता छै। तऽ हम सबके ई इच्छा छलैए जे बच्चा सबके अपनाके बताबऽके लेल जे अपना सब रङ्गोलियोमे किछु बनाबै छियै जे अरिपन कहलाबै छै, तऽ ओहि चीजके पहचान दिलाबऽके लेल हमसब एकटा अरिपनके प्रतियोगिता केलियै। आओर ओहिमे जे मतलब जिनका सबके जे नॉलेज छै जे कई तरहके अरिपन होइ छै। मेन पहिले लोक अरिपन कहै छलै कि एकटा फूले बना देलहुँ या कलश बना देलहुँ, पानके पत्ता, तऽ ओ भऽ गेल अहाँके अरिपन। तऽ एहिमे पूरा विस्तारसँ जे अरिपनके कते प्रकार होइ छै, अहाँ देखने हेबै जे बहुत सारा सब तरहके बनि रहल छै। आओर मेन एहिमे अहाँके भेल अहाँके देव उठान, एहिमे हर तरहके आबि जाइ छै। तऽ बच्चाके एहिमे रिलेटिव भेल कि हमर सबके ई संस्कृति अइ, एतऽसँ हमर सबके पूरा पूजा पाठ कहै छै ने जे देव उठलखिन हेँ, तऽ आब घरके सबटा शुभ काज चालू भेल। तऽ सेहो भऽ गेल, बच्चाके एकटा नॉलेज भेल आ प्लस ई अपन सबके एकटा संस्कृति भेल जाहिसँ बच्चा सबके हमसब रूबरू करा सकी। बहुत बहुत सुन्दर बात, बहुत बहुत धन्यवाद अहाँ दुनू गोटाके। एहिके बाद हमरा सब जे छै से फेर अगिला कोनो अरिपन दिस चली। आओर एकटा चीज अहाँ सबके शुरुएसँ कहि रहल छी जे अगर अहाँ सब बच्चाके, अगर अपना बच्चाके अगर ओहि तरहेँ नहि सिखेबनि, तऽ अहाँके घरके पुरुकिया जे छै से ओ कतहु ने कतहु गुजिया बनिकऽ बिकेबे करतै। आओर एकटा दोसर अरिपनवला जगहपर आबि गेल छी। के के एकर टीम लीडर के छथि? पूजा झा आओर मधुलता मिश्र। पूजा, हम सबसँ पहिले अहाँसँ जानऽ चाहब जे थीम की अइ अहाँ सभक अरिपनके? हमर सबके अरिपनके थीम बियाह शादीके लेल छै। बेसिकली लव के बताबै छै ई कि बियाहमे कोनो कोनो के की चीज प्रेमक प्रतीक भेलै, की की रखबाक चाही, कोबरमे की की बनै छै, बियाह दुरागमन, मधुश्रावणी, एहि सब दुआरे छै। मधुलता, अहाँसँ जानऽ चाहब जे की की सब एहिमे, की सब की सब पारलियै एहिमे? एकटा तऽ पुरहर पातिल छै जे हर शुभ काजमे अपना सबके ओतऽ यूज, मतलब प्रयोग कयल जाइ छै। दोसर लटपटिया सुग्गा छथिन, जिनका अपना सब प्रेमक एकटा प्रतीक कहि सकै छियनि। हँ, आओर एकटा बाँस छै जे अपना सबके ओतऽ वंश वंश कहि कऽ एकटा कोबरमे देल जाइ छै कि जहिना ई बाँस बढ़ै छै, ओनाहिये वंश बढ़ै अपन सभक। आओर एकटा ई पानक पात छनि, जे पानक पात अपना सबके ओतऽ हर शुभ काजमे मतलब यूज होइ छै। मतलब अपना सबके बरके जहन चुमाओन होइ छनि, तहन ओ राखल जाइ छनि हाथमे, आओर भी बहुत तरहके कार्यमे। आओर ई केराके पात, जेकि अपना सबके ओतऽ बहुत प्रसिद्ध छै। हँ, बहुत प्रसिद्ध छै। ओहिपर पूजा पाठसँ लऽ कऽ खेनाइ पिनाइ तक अपना सबके मिथिलाञ्चलमे मोहक होइ छै, तऽ एहिपर खीर तीर परसाबै छै। बीचमे ई कलश छै। बहुत बहुत सुन्दर आओर चारू तरफसँ नानान तरहक चीज आ तकरा बीच जे छै से पातिल राखल छै, दीप जरि रहल छै। हालाँकि ई एकटा बहुत नीक चीज हमरा एहिठाम भेटल हँ जे प्रायः बहुत बढ़िआँ चीज कहलनि हेँ ओसभ। एहिसँ पहिले जे बात भेल छलए जे दीपावलीमे रङ्गोली प्रसिद्ध भऽ गेल छै, मुदा हमरा सबके जे अपन ट्रेडिशन अइ तकरा हमरा सब बिसरल जा रहल छी। तऽ ई जे एकटा सार्थक काज भेलैए ताहिसँ शायद हमरा सब अपन जे अबैवला जेनरेशन छै, अबैवला जे बच्चा सब छै, तकरा हमसब जे छै से कने आओर मजबूत कऽ सकै छी। एकटा आओर अगिला टीम लग पहुँच गेल छी आओर हिनकर सभक जे अरिपन छनि एकरा लीड के कऽ रहल छथि? पूनम झा। पूनम जी, की सब छै अहाँ सभक जे ई अरिपन अइ ताहिमे? हाथी, सुगा, माछ, कछुआ, ई 5टा चीज, साँप अइ, जेकि हरेक कोबरमे, बियाह दुरागमन, मतलब बहुत उत्सवमे ई सब कयल जाइ छै। बियाहमे हाथीपर गौरी पूजल जाइ छै। माछ हरेक शुभ काजमे माछसँ जतरा बनायल जाइ छै। सुगा जेना कतहु जाउ आउ तऽ सुगाके दर्शन कऽ कऽ, आ सुगा एहन अइ पक्षी जे ओ आदमीके नकल उतारि लैए, वएह एहन एक पक्षी अइ, तऽ ओ बहुत शुभ अइ। आ साँप तऽ महादेवक छैन्हिए वाहन, तऽ सबटा शुभ काजवला चीज हम बनेलहुँ हेँ। अहाँके टीममे के सब छथि? आओर ठाकुर रेखा जी। तऽ ई ई चीज विचार कतऽसँ एलै जे हम एहि मलंगिया महोत्सवमे जाकऽ एहन तरहक चीज हमसब प्रदर्शित करबै लोकके सामने? ई एहिसँ जुड़लाके बाद हमरा सबके पता चलल जे मने ई करबाक छै, ई बनेबाक छै। से हँ, उएह कहलियै। हुनका एहि लेल बहुत बहुत धन्यवाद। हमरा सबके एते नहि, एते चीजके नहि पता, पहिल बेर केलहुँ हेँ। हँ, पहिने हमरा सबके एहि बारेमे किछु एते पता नहि छलए, लेकिन आब जुड़लहुँ हेँ तऽ बहुत किछु देखलहुँ हेँ, सिखलहुँ हेँ, एहिसँ से भेल है। बहुत सुन्दर। अहाँ सब कनि आब एम्हर आबि जाए, कनि हम आगाँ जाकऽ जे छै से बातचीत करब। एकटा आओर अगिला अरिपन कहने छलहुँ जे 9टा अलग अलग अरिपन एहिठाम छै। सोनी झा छथि, चर्चित रङ्गकर्मी छथि, तैँ हिनका अपने सब जे छै से बेर बेर विभिन्न रङ्गमञ्च पर देखते छियनि। सोनी, सबसँ पहिले अहाँके स्वागत अइ। अहाँके टीममे कए गोटा छथि? गोटा छी आओर ई छथिन। तीन तीन गोटा छी अहाँ सब। तऽ की सब अहाँ सब की सब बनेलियै? बनलै कलश बनल, चाँद बनलियै, सूर्य बनलियै आओर नवदीप बनलियै। अच्छा, तऽ नवदीपके की काज से हम कने जानऽ चाहब। हम कहै छी, ई एक्चुअली अहाँके जे अरिपन होइ छै, अपन मिथिलाके संस्कृति कार्य संस्कृति कलाके एक तरहसँ ई उभारै छै। ई आइसँ नहि, बल्कि बहुत पुरानी परम्परा अपना सबके छै, बुझल? जकरा कि राजस्थानमे किछु आओर नामसँ, मध्य प्रदेशमे रङ्गोलीके नामसँ, फेरसँ दक्षिण भारतमे अहाँके कोलमके नामसँ, एहि नामसँ प्रचलित छै। आ अपना मिथिलामे ई अहाँके अरिपनके नामसँ प्रसिद्ध छै, बिल्कुल। आ ओकर बाद ई जे छै, जे हम बनेलहुँ अहाँके कलश, सूर्य, चन्द्र, चन्द्रमा, ई नवदीप, ई सब अहाँके कोबरमे बनै छै। ई तखन बनै छै जहन अहाँके वर आबै छथिन आ कुमारि गौरीके जहन पूजा कयल जाइ छै, ओहि समय ई अहाँके ई सब जे छै अरिपन ओहि समय बनायल जाइ छै। अहाँके एकटा आओर सहयोगी छथि, हुनकर की नाम छनि? अहाँके की नाम? मधुजी। मधुजी, एकटा सुनि कनि अहाँ एम्हर आबि जाइ, अहाँसँ एकटा चीज जानऽ चाहब जे मतलब दिल्लीमे आबि कऽ जे चीज प्रायः अपन गाँव घरके चीज छै आओर बच्चा सब तऽ प्रायः नहिए जनै छै, ओकरा जरूरत छै ई चीज सिखेबाक, तऽ फेर केना मोनमे आयल जे एहन तरहक काज हमरा सबके करबाक चाही? एखन सखी बहिनपाके जरिए जे अरिपनमे करैके, तऽ हम देखै लए हम आयल छलियै जे केना बनै छै, हमहूँ देखबै हर चीज, हर तरहके घरमे ध्यान। दिल्लीमे हर चीज छूटि गेल छै, ई सब चीज वएह देखैके लेल एलियै। देखैमे नीक लगल तऽ फेर हमहूँ बना लेलियै बढ़िआँसँ सब। बहुत सुन्दर। सखी बहिनपा ग्रुप, आरती झा एकर फाउंडर, एकर शुरुआत केने छलथि आओर निश्चित रूपसँ ई एकटा नव गाथा जे छै से नव दिशा दऽ रहल छै समस्त मैथिलानीके एक मंच पर आनि कऽ, आओर सोशल मीडियाके सदुपयोग होबाक चाही, तकर एकटा नीक जगह सखी बहिनपा, जतऽ पुरुष मात्र नहि, मैथिलानी जे छै से बहुत समृद्ध छथि, हर ताकतवर छथि आओर ओसब अपन चीजके सेहो आगाँ लऽ कऽ आबथि। एकटा आओर नवका जे छै से अरिपन हमरा सभक, अपनेके शुभ नाम हम जानऽ चाहब। कविता झा अइ। हम दू आदमीसँ बनेलहुँ हेँ, भारती चौधरी आओर हम। कविता झा, भारती चौधरी द्वारा बनायल ई जे छै से चोट चौठ चंद्रके हम राजीव जीके कहबनि जे राजीव जी एकरा कनेक कनि बढ़िआँसँ एकरा अथी करी। तऽ चौठ चंद्रमे की की एहिठाम अहाँ सब बनेने छी? चौठचंद्र ई जे अछि से मिथिला नरेश छलाह ओ हेमांत हेमा हेमांगद ठाकुर, ओ हुनका जे ओ ज्योतिष छलाह, तऽ ई अहाँके जे भादक जे शुक्ल पक्ष होइए ओहिमे चौठके हुनका विशेष उपा उपलब्धि भेटलनि तऽ ओ ओहियासँ एकरा परम्परा चला देलखिन जे एकर खूब प्रसार प्रचार केला जे ओहि दिन जे चन्द्रमासँ लोक मान्यता मङ्गता आओर हुनकर पूजा करता अर्घ लऽ कऽ दही सब लऽ कऽ ई अहाँके ई कल नाना तरहके फल फूल लऽ कऽ से तहन तिनकर से मनोकामना पूरा हेतनि। अहाँसँ जानऽ चाहब चूँकि अहाँ दुनू गोटा मिलि कऽ जे छै से ई चीज बनेलहुँ हेँ तऽ लगैए जे धियापुता जे कमसँ कम अपन जे चीज नहि सीखै छलैए तकरा एहन एहन तरहक जे प्रतियोगिता छै तकरासँ किछु मदति भेटै? बिल्कुल सर, सबसँ पहिने तऽ हम अपना बच्चा सबके देखेलियै जे आइ हम पिठारसँ अरिपन बनबऽ जा रहल छी। पिठार, पिठार जे मात्र एकटा चाउर टाके पीस कऽ बनबै छियै, लेकिन पिठारके अर्थात शुद्धिकरण भेलै। जेना गङ्गाजलसँ शुद्ध भऽ जाइ छै सबटा, तहिना हमर सबके पिठारसँ। मिथिलामे अगर लोटापर हमसब ठप्पा दऽ दै छियै तऽ लोटा शुद्ध भऽ जाइ छै। कोनो ढाकनपर ठप्पा दऽ दै छियै ओ शुद्ध भऽ जाइ छै, केबाड़पर दऽ दै छियै ठप्पा ओ शुद्ध भऽ जाइ छै, डालीपर देलहुँ ओ शुद्ध भऽ गेल, धरतीपर अरिपन बनेलहुँ पिठारसँ ओ शुद्ध भऽ गेल, ओहिपर हम भगवानके पूजा कऽ रहल छी। तहिना आइ एतऽ हम पिठारसँ अरिपन बनेलहुँ तऽ पिठार अर्थात शुद्धिकरण। तऽ सबसँ पहिले तऽ हम धियापुताके इएह सिखाकऽ एलियै। ताहिपर सँ एतऽ आबिकऽ हम दुनू गोटे मिलिकऽ बनेलियै। अष्टदल छै, ठीक छै, ओ चन्द्रमा छथिन, ई कलश, ओ नवग्रहके सबके मने प्रकृतिके ओ पूरा complete फूल छै, पूजा। नवग्रहके पूजा ओहिपर हेतनि। ओम्हर ओ दहीके लेल 7टा बनायल छै, 7टा दही पड़ै छै आर 7टा डाली पड़ै छै, से सबटा हमसब मिलकऽ हमसब बनेलियै। ठीक, बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई चौठी चाँद जे छै से अपना एहिठाम चौठचन्द्र चौठी चाँदके नामसँ प्रसिद्ध आओर ओ एकटा केना विभिन्न तरहक जे छै जिनका केओ गोटा विवाह, केओ गोटा मौहकके कालके, केओ गोटा कोहबर, केओ गोटा चौठी चाँद, ओम्हर ऊपर देवउठान, एकटा नवका जे छै से फेर अरिपन दिस हमरा सब एलहुँ हेँ। अपनेके नाम जानऽ चाहब आओर अहाँके पार्टनर के छथि तिनको नाम। हमर नाम कल्याणी झा भेल आओर ई हमर पार्टनर छथि सुधा जी। ई हम बनेलहुँ हेँ भरदुतियाके अहिपन, जेकि भैया दूजमे हमसब बनाबै छी। ई मिथिलामे बहुत महान पर्व मानल जाइए। भाय बहिनके बहुत मतलब शुभ पर्व छै जे भाय आओर बहिन कतहु रहै छथिन लेकिन एहि पर्वमे एक जगह होइ छथिन दुनू। आओर ई पर्व जे छै से बहुत हर्षोल्लासके साथ मनबै छी हमसब। एहिमे भायके निमन्त्रण दऽ कऽ ई दीपावलीके 2 दिनक बाद कार्तिक महिनाके शुक्ल पक्ष द्वितीया तिथिके मनायल जाइए। आओर एहिमे जे छै से भायके नोत दऽ कऽ हमसब बजबै छी आओर पीढ़ीपर बैसा कऽ सिन्दूर आओर पिठारके ललाटपर तिलक लगाबै छी आओर हमसब एहि मन्त्रके उच्चारण करै छी। गङ्गा नतलनि जमुनाके, हम नतै छी भाइके, जहिना गङ्गाके धार बढ़ै तहिना हमर भाइके औरदा बढ़ै। आओर अहिना एक बेर मिथिलाञ्चलमे यमराजके मतलब बहिन बजाकऽ निमन्त्रण दऽ कऽ ई पर्व कयने छलखिन तऽ यमराज बहुत खुश भेल छलखिन आओर हुनका लम्बा आयु होबऽके कामना कयने छलखिन। तऽ ओहि दिनसँ ई जे छै से मिथिलाञ्चलमे घरे घर बहुत हर्षोल्लासके साथ ई पर्व मनायल जाइए। एहिपर एकटा हम गीत बनेलहुँ हेँ अपनेसँ 2 लाइनके हम सुनाबऽ चाहब। 2 लाइन, मात्र 2 लाइन। जी जी, ठीक छै। अङ्गना नीपल बहिनी अहिपन काढ़ल, आइ भर दुतियाके भोर यौ, देहरी पर ठाढ़ बहिनी बटिया निहारती, एहि बाटे औता भैया मोर यौ। घर घर देखल अंगना नीपल, सिन्दूर पिठारक अहिपन काढ़ल, घर घर देखल अंगना नीपल, सिन्दूर पिठारक अहिपन काढ़ल, भर दुतिया के अवसर पर बहिनी, भर दुतिया के अवसर पर बहिनी, भैया ले तरथी तिलकोर यौ, देहरी पर ठाढ़ बहिनी बटिया निहारती, एहि बाटे औता भैया मोर यौ। बहुत बहुत धन्यवाद अहाँ दुनू गोटाके। आओर निश्चित रूपसँ बातचीत करैत करैत जे छै से भरदुतिया महात्म्य समझाबैत एकटा गीत सङ्गीत सेहो एकटा नवका आओर अरिपन हमरा सब लग अइ। आओर अपने दुनू गोटाके नाम हम जानऽ चाहब, अहाँके नाम की अछि? नमस्कार, हमर नाम भेल अर्चना झा। अपनेके नाम? वंदना चौधरी। अर्चना झा आओर वंदना चौधरी द्वारा बनायल। हम चाहब जे ई अहाँ सभक थीम की छै अरिपनके? हमर छै कि कोनो शुभ कार्यमे लक्ष्मी आओर हुनकर आराधना होइ छनि, लक्ष्मी आओर विष्णु भगवानके, तऽ ओ छथिन लक्ष्मी चरण आओर विष्णु भगवानके खराम छथिन। आब हमर पार्टनर बजथिन। जी। हमरा सबके लक्ष्मी जीके जे कमलके फूल छनि से बहुत प्रिय फूल छनि आओर ओहि आसनपर ओ विराजमान होइ छथिन, तऽ ताहि लेल कमलके फूलके बीचमे लक्ष्मी जीके चरण देलियनि हेँ आओर विष्णु भगवानके खराम देलियनि हेँ। आओर अरिपन जे छै से कोनो भी अपना सबके मिथिलाके शुभ कार्य शुरू होइ छै ताहिमे सिन्दूर आ पिठारके महत्व देल गेल छै, शुभ मानल गेल छै, ताहि लेल कयल जाइ छनि फूलसँ, ताहि लेल हमसब ई बहुत बहुत धन्यवाद अहाँ। जी जी। मिनट आओर हमसब ने लक्ष्मी जी आओर खराम एतऽ बनेलियै यऽ कमलके फूलमे, आओर एकटा हमर सबके लास्टमे छथिन, एतऽसँ स्टार्ट भेलखिन हँ लक्ष्मी जी, मतलब शुरुआत भेलनि हँ हुनकर, आओर सबसँ लास्टवला जे यऽ ओ हमहूँ सब बनेलियै। तऽ विष्णु भगवानके खराम छनि कि मतलब शुरुआत भेलै, कहऽके मतलब शुरुआत भेलै। बहुत बहुत सुन्दर जे एहिठामसँ अरिपनके शुरुआत। आओर निश्चित रूपसँ हम राजीव जीके कहबनि जे आब अगिलो स्टॉल दिस जे छै, मतलब सॉरी, अगिलो अरिपन दिस जे छै से हमरा सब चली। एकटा आओर अरिपन हमरा सामनेमे, आओर एकर शांतना मिश्रा आओर शिप्रा झा। शिप्रा झा आओर शांतना मिश्रा। सबसँ पहिले जानऽ चाहब जे ई शायद अष्टदल अइ, तऽ की एकर थीम की छै से हम जानऽ चाहब। एकर थीम छै कोनो पूजा पाठ हमसब शुरू करै छी तऽ ईश्वरके हुनका साक्षी बनाकऽ कहै छियनि जे समृद्धि लए हम ई बनबै छी। आओर इहो हम एहि दुआरे बनेलहुँ हेँ जे मलंगिया महोत्सवके शुरुआत आओर प्रारम्भ आओर अन्तके कामना करैत ई नीकसँ सम्पन्न हुए, जे एकर कृति दूर दूर तक साहित्य आओर संस्कृतिके कृति दूर दूर तक चर्चित होइत रहए। अहाँसँ चाहब जे मतलब ई जे अहाँसब मिथिलाके प्रायः सबसँ चर्चित जे अरिपन छै ताहिमे से एकटा ई, आओर केना मोनमे आयल जे हम मलंगिया महोत्सवमे जाइ, एहन तरहक चीज करी, के प्रेरित के केलथि? हमरा सबके जे एकटा ग्रुपसँ हमसब छी उत्साहित भेल जे हमरा सबके करेज करै छथि हमेशा जे एहि तरहक किछु करू जाउ। आओर मे खास कऽ हमसब एहि दुआरे एहि लए उत्साहित भऽ कऽ एहिमे लेलहुँ जे अपन परम्पराके हमसब बचा कऽ आगू बढ़ा सकी। हमसब जब बनबै छी आओर हमसब एकर द्वारा सबके देखाबऽ चाहब जे अष्टदल सबसँ प्रमुख होइ छै कोनो भी पर्व त्योहारमे, भगवानक पूजा हुए कि देवउठान हुए, कोजगरा भेल, एहिमे हमसब अष्टदल बनाबै छी। आओर एहिमे जे जते 8टा शस्त्र देल गेल अछि ओ भगवान लक्ष्मी नारायणके अस्त्र सब अछि, जेनाकि अछि शंख, चक्र, गदा, पद्म, नागफास, त्रिशूल, डमरू आओर चन्द्रमा। निश्चित रूपसँ तऽ ई मैथिलानी सब सिद्धहस्ते नहि, ज्ञान कौशल जे छै सेहो हिनका सबके बहुत बढ़िआँ छनि। एकटा आओर अरिपन हमरा सभक सोझाँ अइ, आओर हम राजीव भाइके कहबनि जे कनेक एक रत्ती कैमरा पैन कऽ कऽ देखाबथि, जेकि एकटा बढ़िआँ पैनल जे अन्दरमे जे सब बातचीत कऽ रहल छलथि हेँ, जाहिमे रमेश रंजन छथि, जाहिमे कथाकार अशोक छथि, जाहिमे विनोद झा छथि, जाहिमे डॉक्टर रमानन्द रमन छथि, आओर निश्चित रूपसँ बहुत रास जे छै से अजय कुमार झा छथि। तऽ बहुत रास विद्वान लोकनि सब छथि एहिमे, आओर ओ सब एहि अरिपनके निरीक्षण कऽ रहल छथिन। अस्तु, एक बेर फेरसँ राजीव जी अपना सब आबी, अपना बातचीतके एम्हर करी। आओर एहि अरिपन जे छै जकर के सब कए गोटा मिलके बनेलहुँ हेँ? 2 आदमी मिलके बनेलहुँ हँ हमसब। नाम दुनू गोटाके नाम जानऽ चाहब। हमर नाम राधा झा भेल। हमर पूजा झा। तऽ राधा जी आओर पूजा जी दुनू गोटासँ जानऽ चाहब जे इहो शायद अष्टदले छै, अष्टदलेके एकटा प्रकार छै, तऽ की सब अहाँ सब बनेलियै एहिमे? ई हमसब कोजगराके मे बनायल जाइए, हमरा सबके कोजगराके थीम पर बनेलहुँ हँ। ई अपना सबके एहिठाम कोजगरा मनायल जाइए, आसिनके पूर्णिमा दिन कोजगरा होइ छै, ओहिके लेल हम ई अष्टदल होइ छै, ओहिमे पीढ़ी अइ, अहिबात पुरहर रखैके ओहिमे अरिपन बनेलहुँ हँ। आओर ओहिठाम एकटा जे कोजगरामे अरिपन बनबै छी से कोजगराके अरिपन बनल अइ। ताहिमे अपन सब एहिठाम जे नया बर कनिआँके बियाह होइ छनि लड़का लड़कीके, तऽ हुनकर कोजगरा मनायल जाइ छनि आसिन पूर्णिमामे, तऽ ओहि दिनका ई अरिपन भेल। तऽ ई कोजगराके थीम मतलब दिल्लीमे आबिकऽ बनायब, ई कतऽसँ मतलब एहन तरहक जे छै से ख्याल केना एलै मोनमे? ई ख्याल घरेसँ छै हमरा सबके। ई सब विरासत छै हमरा सबके। नहि नहि, निश्चित रूपसँ विरासत तऽ छैहे ई, लेकिन दिल्लीमे जे विलुप्त होइत परम्पराके एकरा मतलब रविन्द्र भवनमे आबिकऽ एहिठाम उकेरब ई हमरा प्रेरित केने छथिन संजना झा आ सविता झा सोनी दीदी। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। आओर अन्तिम एकटा 9टा जे 9 टीम छै ताहिमे अन्तिम प्रायः हमसब आबि गेल छी, आओर हिनकर सबके टीमके एकटा जे अरिपन शुरुआतमे छलनि हेँ, इहो ठाम जे छै से भगवान विष्णुके खराम देख रहल छियनि हम। जी। जी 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 जी। जहन कि एतऽ कोनो थीम नहि देल गेलैए, सिर्फ एकटा चिन्ह देल गेलैए। जहन कि मेन तऽ ओकर अष्टदल होइ छै, जे अरिपनके होइ छै, लक्ष्मी जीके कमल होइ छनि, विष्णु भगवानके एहन कोनो चिन्ह देल नहि जाइ छनि। अपन सबके एकटा सिर्फ सत्यनारायण भगवानमे जे बनबै छी, लेकिन एकटा थीम देल गेलैए जे एकटा किछु चिन्ह अहाँ बनबियौ। ओहि चिन्हमे हिनका खड़ाम एकटा देल गेलनि हेँ, सबसँ मुख्य चीज छियनि विष्णु भगवानके, से एतऽ खाली पारल गेलै। बहुत सुन्दर। अपने सबके टीममे के के गोटा छथि से हम हुनका तीनू गोटा। वन्दना चौधरी छथि, हँ, जे लक्ष्मी जी बनेलथि हेँ हुनके छियनि, ई खड़ाम छियनि। वन्दना चौधरी जी के छनि। वन्दना चौधरी जी। बहुत बहुत धन्यवाद।